नमस्कार, टुडे समाचार में अपने सबगोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय मुख्य प्रशंसा। नेपाल में थप 299 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 1670 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 180 गोटे आ 2600 एंटीजन परीक्षण के क्रम में 1 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। संगे कोरोना के कारण बीतल 24 घंटा में थप 2 गोटे संक्रमित के मृत्यु भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 577 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 4625 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। सिरहा से प्रतिबंधित लागू औषध सहित एक गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल सिरहा के लक्ष्मीपुर पतारी गाउँपालिका वडा नंबर 6 रहनिहार 32 वर्षक निरंजन यादव रहल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जानकारी देने अछि। बीतल राति करीब 11:30 बजे के समय में इलाका प्रहरी कार्यालय लाहान से प्रहरी नायब उपरीक्षक कुमार प्रसाद मैनाली के कमान में खटल प्रहरी टोली लाहान नगरपालिका 19 कटहा स्थित 105 पर 7755 नंबर के मोटरसाइकिल के चेक जांच के क्रम में लागू औषध बरामद कयल गेल छल। प्रहरी यादव के फेनरागन 1000 एम्पुल, डाइजीपाम 487 एम्पुल, ब्यूफ्रीफोर्न 448 एम्पुल आ मोटरसाइकिल सहित नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक सुभाष बुढ़ाथोकी जानकारी देने छथि। भरुआ बंदूक 5 किलो चांदी आ सोन सहित 2 गोटे के 1200 नियंत्रण में लेल गेल अछि। बारा के जीतपुर सिमरा उप महानगरपालिका 17 रामनगर गुम्बा टोल रहनिहार संजीव बल के भरुआ बंदूक सहित नियंत्रण में लेल गेल अछि। प्रहरी चौकी चैतापुर 12 समेत से खटल प्रहरी टोली बल के घर में से सिरक के नीचा नुका कर राखल गेल एक थान लोड भेल भरुआ बंदूक आ वएह में प्रयोग होबे वाला 5 थान बेरिंग बरामद केने बारा के प्रहरी प्रवक्ता राजेश थापा जानकारी देने छनि। एहि संगे बारा के विश्रामपुर गाउँपालिका 1 छतवा से प्रहरी चांदी आ सोन सहित एक गोटे के नियंत्रण में लेने अछि। सीमा प्रहरी चौकी छतवा 12 से खटल प्रहरी टोली वएह गाउँपालिका के वडा नंबर 2 रहनिहार 29 वर्षक राम विनय शाह के चांदी आ सोन सहित नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता थापा जानकारी देलक अछि। ना 61 पर 9340 नंबर के मोटरसाइकिल में भारत से अवैध रूप में भन्सार छली कऽ के नेपाल आनल गेल अवस्था में शाह के संग में सब 5 किलो 958 ग्राम चांदी आ 57.61 ग्राम सोन बरामद भेल थापा के कहब रहल अछि। चांदी आ सोन सहित नियंत्रण में रहल शाह के आवश्यक कार्यवाही के लेल वीरगंज भन्सार कार्यालय में बुझाओल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। रौतहट में चोरी के मोटरसाइकिल सहित एक गोटे युवक के नियंत्रण में लेल गेल अछि। प्रहरी शनि दिन जिला के गढ़ीमाई नगरपालिका 9 रहनिहार 22 वर्षक होश नारायण यादव के चोरी के मोटरसाइकिल सहित नियंत्रण में लेलक अछि। जिला के गरुड़ा नगरपालिका 4 पानी टैंकी सड़क में यादव चला रहल प्र 302 13 प 3099 नंबर के 220 सीसी के पल्सर मोटरसाइकिल सहित हिनका नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी सुनील मल्लह जानकारी देने छनि। आरोपी यादव पर चोरी कसूर अंतर्गत मुद्दा में जिला अदालत रौतहट से म्याद थप करैत आवश्यक अनुसंधान शुरू कयल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। नेकपा एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल आवक निर्वाचन के बाद विलीन होइत कहैत एमाले हल्ला फैला रहल जिक्र केलक अछि। शनि दिन एकीकृत समाजवादी उपत्यका युवा विशेष जिला कमिटी आयोजना केने कार्यक्रम में अध्यक्ष नेपाल अपने सब वामपंथी शक्ति सबके एकताबद्ध करऽ लेल हाथ आगा बढ़ेने कहैत आरो दल संग विलीन होब अवस्था नहीं रहल जिक्र केलथि। स्थानीय निर्वाचन में अपने पार्टी के आयल मत देख कर डरायल समाजवादी अन्य पार्टी संग विलीन हैत हल्ला एमाले चला रहल आ ई एहिमे कोनो सत्यता नहीं रहल हिनकर कहब छल। ओ एमाले फेकने झूठ के पुलिंदा एकीकृत समाजवादी काउंटर जवाब दैत धारणा सेहो रखने छल। अध्यक्ष नेपाल गठबंधन के कारण स्थानीय निर्वाचन में अपन पार्टी उल्लेख्य सफलता प्राप्त केला से आपके निर्वाचन में सेहो गठबंधने संग आगा बढ़ब जिक्र केने छलथि। हाम्रो हैसियत देखाएका छौँ, त्यो हैसियतलाई आउने चुनावमा हामीले अझै बढाउन सक्नु पर्दछ। त्यस हुनाले हामी गठबन्धन दलसँग अहिले पनि हातेमालो गर्दै अघि बढ्ने पक्षमा रहेका छौँ। हाम्रो पार्टीले वामपन्थी शक्तिलाई एकताबद्ध बनाउनका लागि हामीसँग कुरा मिल्ने, विचार मिल्ने अरूसँग एकताबद्ध हुनका लागि पनि हामीले हात अगाडि बढाएका छौँ। हामी अरू कहाँ विलीन हुने होइन। हाम्रा विरोधीहरूले कुप्रचार गरिरहे। अहिना ओ किछ नेता सबके कारण पार्टी प्रति जनता के वितृष्णा पैदा भ रहल कहैत जनता के हित में काज कर नेता तथा कार्यकर्ता के निर्देशन समेत देने छलथि। निर्वाचन आयोग निर्वाचन के निष्पक्षता के असर पड़े तेहन कोनो गतिविधि नहीं कर तीनूटा तह के सरकार के निर्देशन देलक अछि। अगहन 4 गते निर्वाचन घोषणा भेलाक बाद स्मरण करबैत आयोग विपद व्यवस्थापन आ स्वास्थ्य महामारी के समान बाहेक मतदाता के प्रभाव पड़े तेहन कोनो गतिविधि नहीं कर निर्देशन देलक अछि। गण्डकी प्रदेश सरकार निर्वाचन क्षेत्र पूर्वाधार विशेष कार्यक्रम मार्फत बजेट वर्ड तैयारी शुरू केने कहैत आयोग एहन गतिविधि मतदाता के प्रभाव पारत जानकारी देलक अछि। प्रदेश सरकार सांसद सब मार्फत योजना छनौट शुरू केने बाद आयोग रुष्ट बनैत संघ प्रदेश आ स्थानीय सरकार सांसद आ जनप्रतिनिधि के मतदाता प्रभावित कर जेहन कोनो गतिविधि नहीं कर लेल जिक्र केलक अछि। आयोग प्रदेश सरकार के 4 बुंदे स्पष्टीकरण पूछ तत्काल काज रोकऽ लेल सेहो कहलक अछि। निर्वाचन आचार संहिता जारी कर तैयारी भ रहल स्मरण करबैत अन्य कोनो प्रदेश सरकार के सांसद कोष के बजट वितरण लगायत के कोनो आयोजना आगा नहीं बढ़ाबऽ सेहो जिक्र केने अछि। आयोग निर्वाचन सम्पन्न नहीं भेल धरि पूर्वाधार विकास कार्यक्रम नाम के कार्यक्रम स्थगन कर निर्देशन देने अछि। बाँके जिला हाथीसार केन्द्रबिन्दु भऽ कऽ भूकंप के झटका गेल अछि। राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र के अनुसार बीतल राति 1:28 में बाँके जिला के हाथीसार आसपास केन्द्रबिन्दु भऽ कऽ 4.8 रेक्टर स्केल के भूकंप गेल छल। ई गोरखा भूकंप के पराकंप नहीं रहल केंद्र जानकारी सेहो देलक अछि। ई भूकंप के धक्का पश्चिम नेपाल के बाँके, बर्दिया आ भारत के विभिन्न भाग में समेत महसूस कयल गेल छल। नेपाली कांग्रेस के महामंत्री गगन थापा पार्टी के संगठनात्मक अवस्था नहीं देखकर चुनावी तालमेल भेल तऽ पार्टी भीतर बड़का असंतुष्टि होबऽ सकैत अछि जिक्र केने छनि। नेपाली कांग्रेस प्रदेशसभा क्षेत्रीय कार्य समिति क्षेत्र नंबर 8 के ख द्वारा शनिदिन काठमांडू में आयोजित प्रदेशसभा क्षेत्रीय सम्मेलन के उद्घाटन करैत थापा अन्य दल के तुलना में कांग्रेस के संगठनात्मक अवस्था आ फरक मतदाता रहल कहैत एहिके ख्याल नहीं केलनि तऽ चुनावी तालमेल एहि संगे भेल संगे पार्टी भीतर बड़का एहिसँ असंतुष्टि हैत जिक्र केने छथि। तालमेल सँ निर्वाचन में गेल में सीट के बांटफाट के साथे गठबंधन दल बीच संविधान, आर्थिक, सामाजिक, विदेश नीति लगायत के विषय में साझा धारणा बनाबऽ आवश्यक रहल हिनकर कहब छल। ओ एहिसँ पहिने किछु विषय में गठबंधन दल सब बीचे मतभेद रहल कहैत न्यूनतम बात सेहो मिलऽ नहीं सकल अवस्था में चुनाव जीतब मात्रे तालमेल केनाइ उचित नहीं हैत धारणा रखने छथि। थुप्रै देशहरू छन्, भारत छ, एनडिए युपिए छ। भारतमा पनि भर्खर हुन त देख्यो हामीले बिहारमा चुनाव अगाडि नीतिश कुमार र बीजेपी मिलेर तालमेल गरेको, अहिले बीजेपी र फेरि लालुको पार्टी मिलेर सरकार छ, उहाँले बदल्नु भएको छ। भर्खर हामी महाराष्ट्रमा हेऱ्यौँ, शिवसेना र कङ्ग्रेस मिलेर चुनाव लडेको, त्यहाँ पनि भर्खर फेरि त्यहाँ पनि समस्याहरू छ। तर पनि भारतमा लार्जली सङ्घको सरकार बनाउने बेलामा अरू ओ देश के परिवर्तन के बाद बनल सरकार प्रति जनता की निराशा कायमे रहला से आम जनजीवन के साथे जनता के आधारभूत बात पूरा कर लेल ध्यान केंद्रित कर पड़त जिक्र केलथि। नेपाली कांग्रेस के नेता प्रकाश मान सिंह सरकार के काम कार्यवाही निचका तह के समुदाय से राहत महसूस करे तेहन प्रकार के कर लेल जिक्र केलक अछि। शनिदिन काठमाडौँ महानगरपालिका वार्ड नंबर 10 में आयोजित सामुदायिक सभा हल उद्घाटन कार्यक्रम में नेता सिंह सरकार के काज सबके थप प्रभावकारी बनबैत निचका तह समुदाय राहत महसूस करे तेहन काज कर लेल जिक्र केने छनि। ओ नेता सिंह स्वचालित मूल्य प्रणाली लागू कर ईंधन के मूल्य समायोजन कर पड़त जिक्र केलनि। तहिना नेता सिंह काठमाडौँ उपत्यका के फोहर व्यवस्थापन के काज में सेहो समुदाय के सहभागी कराबऽ पड़त धारणा रखलथि। काठमाडौँ महानगरपालिका फोहर के दीर्घकालीन व्यवस्थापन के उपाय खोज हिनकर सुझाव छल। प्रब्लम के छ भन्दाखेरि मैले भने यदि चाहिँ यो चाहिँ हस्पिटलमा लागू हुन सक्छ भने, यो चाहिँ के छ भन्दाखेरि गुम्बामा हुन सक्छ भने, यो चाहिँ किन कम्युनिटीमा हुन सक्दैन भनेर मैले चाहिँ यो काठमाडौँको 1 नम्बर निर्वाचन क्षेत्रको एउटा कम्युनिटी सेलेक्ट गरेर गरौँ भनेर। त्यस बेला चाहिँ हाम्रो संसद विकास कोष पनि आउँथ्यो, तर अहिले चाहिँ के भयो भन्दाखेरि सङ्घीय संसदको नाताले 2 वर्ष भयो हाम्रो सङ्घीय संसद। अहिना ओ फोहोर में राजनीतिकरण भेल में विरोध जनबैत महानगरपालिका वाडा वा सरकार केने काज सबके राजनीतिकरण नहीं कर लेल जिक्र केलथि। बागमती प्रदेश सभा सदस्य दीपेंद्र श्रेष्ठ के अनुसार प्रदेश पूर्वाधार विकास साझेदारी कार्यक्रम के 14 लाख रुपया बजट में सामुदायिक सभा हॉल निर्माण कयल गेल छल। चीन लंबा समय से नेपाल में रोकि कऽ रखने विद्यार्थी सबके फेर से चीन आबऽ अनुमति देबऽ निर्णय केलक अछि। चीन सरकार नेपाल सहित दक्षिण एशियाली देश के विद्यार्थी सबके चीन में अध्ययन करऽ लेल आब अनुमति देने अछि। काठमांडू स्थित चीनिया दूतावास अपन आधिकारिक विचैट में चीन व्यापारिक वीसा रहल आ वैध अध्ययन आवास अनुमति देने विदेशी विद्यार्थी सबके चीन प्रवेश कर अनुमति देने जानकारी देने छल। दूतावास जारी केने सूचना अनुसार आपसे चीन में शैक्षिक शिक्षा प्राप्त कर दीर्घकालीन विदेशी विद्यार्थी सबके लेल वीसा आवेदन फारम आ विद्यालय भर्ना सूचना वा फिर्ता प्रमाणपत्र प्रस्तुत क कऽ अध्ययन वीसा के लेल X1 में आवेदन देव सकैत अछि। वैध अध्ययन वीसा वा अध्ययन प्रकार के निवास अनुमति धारण केने विदेशी सबके परिवार के सदस्य सबके चीन में बैसऽ चाहैत छनि तऽ निजी मामला वीसा के लेल आवेदन देब सेहो सकैत अछि जानकारी देने छल। ई वीसा में 180 दिन वा एहिसँ बेसी ओतऽ बैसऽ सकऽ दूतावास जानकारी देने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।